हम जनकपुर धाम जानकी मंदिर के एकटा सेवक रूप में उत्तराधिकारी महंत राम रोशन दास छी। आजुक जे हम अपने सभक बीच में जे एलहुँ हँ, हमरा सबके अखन सावन में शुक्ल पक्ष तृतीया से पूर्णिमासिन तक एकटा ऐतिहासिक पौराणिक सदियों से आबि रहल पर्व झूलन महोत्सव में हम सब छी अखन डूबल। झूला महोत्सव हमरा सबके तृतीया से शुरू भेल। आइ हम सब करीब करीब 4 या 5 दिन में हैब। पूर्णिमासिन तक ई झूलन महोत्सव चलत। भगवान राम जी जखन दुल्हा बन के किशोरी जी के संग एहिठाम विवाहक रस्म पूरा केलखिन, विवाह के एकटा जोर गांठ में बन्हेलखिन, तऽ 99टा रास रामायण कालीन में हमरा सबके कहल जाइ छै जे छै जे एकटा रास महारास द्वापर में केलखिन, तऽ 99 रास में के बहुत उच्च और प्रमुख रास में हमरा सबके झूलन महोत्सव अबैया। जे किशोरी जी के संग वर्षा ऋतु में जे एकटा हरा भरा प्राकृतिको अपना रंग में रंगल रहे छै, जखन ओहि रंग के अनुभूति और आनंद लेबाक लेल भगवान संग सीता जी के हमसब झूलन पर रखे छियै और हमसब झूला में पदगान द्वारा जे कजरी गान एतऽ के बहुत महत्वपूर्ण छै, बहुत आनंद लागत सुनऽ में। गान से दुल्हा सरकार के हम किशोरी जी के नाते हम सब साइर सरहोज जनकपुर के सबके हुनका रिझबै छियै। ओहि प्रेम के अनुभूति में हम सब आनंद के आभोर में हुनको डुबबै छी, अपनो डूबै छी। ई एकटा बहुत महत्वपूर्ण पर्व छै झूलन महोत्सव। हमरा सबके हरेक मंदिर जनकपुर धामे नहीं, मिथिलांचल में भी और अन्य जगह अयोध्या जतेक तीर्थ धाम छै, श्रृंगार रस के जुगल उपासना के किशोरी जी और दुल्हा दुल्हिन सरकार के उपासना के हर मंदिर में झूला होइ छै। और एहि झूलन महोत्सव में भक्तजन सब अपन अपन भाग्य सहभागी भऽ कऽ अपन खूब धन्य और कृतार्थ। और कहावत छै जे बिना दर्शन से, बिना किशोरी जी के रस से, बिना किशोरी जी के उपासना से, बिना किशोरी जी के आह्लादिनी शक्ति के दुल्हा सरकार के कथा से, चरणामृत से मन लोग के प्रसन्न और उद्गम उद्गार नहीं होइ छै और ओहिमे डुबकी नहीं लगबै छै। ताहि दुआरे एहिमे संपूर्ण भक्तजन जतेक छी, ओना तऽ एतऽ रसिक जन सब सब दिन आनंद आभोर लेबऽ लेल एतऽ पहुँचै छथिन। अहूँ सब पहुँचू और अपना के कृतार्थ। और अपना के कृतार्थ करू, धन्य करू। किशोरी जी दुल्हा दुल्हिन सरकार के खूब आशीर्वाद लिअ। झूलन महोत्सव के बहुत बहुत शुभकामना प्रदान करै छी।